मारलक। ककरो हम एते मारि मारबै तो पैसा जल्दी ससुर जी के सारो हमरा मारलक। मुँह काट फोड़ि फोड़ि देलक। तते मारलक से हगाइयो देलक। सौजी के सौसो जी खूब मारलक। सरोजनी तते मारलक से हगा देलक। एते बड़का सपना, एते बड़का सपना तऽ हम आइ पहिली बार देखलहुँ हन, पहिली बार देखलहुँ हन। बाबूजी, की भेलन जे चौक के उठलखिन हँ? कनिया, कनिया, बहुत बुरा सपना देखलहुँ हन, बहुत बुरा सपना देखलहुँ हन। हमरा बुझाइया हमर बेटा कोनो बड़का मुसीबत में फंसल या। बौआ तऽ सासुर में छथिन तऽ मुसीबत में केना फंसल छथिन? हाँ कनिया, बहुत बड़का मुसीबत में फंसल या, कियाकि हमर आँखो फड़क रहल या। एना करू, बौआ के फोन लगाओ तो, बौआ के फोन लगाओ। हाँ लगा दै छियनि, लगा दै छियनि फोन, लगा दै छियनि। लगाओ, लगाओ, पूछो, पूछो, फोन लगाओ आ पूछो हमरा बेटा के, कियाकि सपना झूठ नहीं भऽ सकैया, झूठ नहीं भऽ सकैया। बाबूजी, बौआ के फोन बंद आबै छनि। फोन बंद आबै छै? एना करू, दोबारा लगाओ, दोबारा लगाओ, दोबारा लगाओ। स्विच ऑफ तऽ नहि भऽ सकैया। आँय, किछु नहि बात फोन जरूर- लगै छनि बाबूजी, मोबाइल बंदे छनि। मोबाइल बंद छै? हाँ। मोबाइल बंद छै। बुझि गेलहुँ, बुझि गेलहुँ, किछु ने किछु बात तऽ जरूर छै कान, किछु ने किछु बात जरूर छै। एना करू, हमर कुर्ता लाउ, हम भेने आबै छी, ओकरा सासुर जाइ छी आ देखै छी की केना भेलै बात। आ, कुर्ता, कुर्ता लाउ। बौआ, बेटा, बेटा, तू काने किया छ? आय, तू तऽ सासुर में तोरा रहबक चाही। हाँ बेटा, ससुर जी को मार मारलक। ससुर तोरा खूब मारि मारलक? बुआर के फोड़ देलक, देहात के फोड़ देलक, सौ सौ मारलक। अरे तोरी बहिन, तोरा सौ सौ मारलक? हाय या बौआ, अहाँ तऽ गेल छलियै सासुर ना? ई तो तुम्हारे मारलक, सारो आदमी मिलके से हगाइयो देलक। अरे तोरी बहिन, सार सब मारलक, ससुर मारलक, साउस मारलक, मतलब तोरा सासुर के लोग सब सब समूचा आदमी मारलक। ये केला हमर बेटा, अकर सासुर के सार ससुर साउस सब मिलके मारलक। बाबू पूरा पीटी फाड़ देने चमड़ा से। बाप रे बाप, आई तरीका हम अपना बेटा पर हाथ नहीं उठेलू आ सासुर के लोग सब आगा चमड़ा फाड़ देलकै। ये मुंह की ताकै छी टुकुर टुकुर। जाउ ना, गरम पानि कऽ के लाउ ना, हम अपना बेटा के पीठी सबसे कहब। लाओ। ए, किया मारो कुतरा, किया मारो कुतरा? चल चल, चौकी पर चल, एहि पर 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 तू। हम पूरा पीटी के हम गरम पानि से तोरा सेक दै छियौ। अरे बौआ, तोरा कथी ला मारलकौ सासुर के लोग सब? सरोजनी के चुमा लऽ लेते दुआरे। अरे तोरी में। ससुरो जी मारलक, सजनी और सारो सब तत्व मारलक से आगे आ गेल। बुझा, मतलब सरोजनी साथे तू मजाक केली, तै के कारण तोरा मारलकौ ना? अरे के नहीं अपना सासुर में सरोजनी साथे मजाक करे? के नहीं करे? तै के खातिर लोग के मार देते रे, दी जमा के मारता है। बाप रे बाप, ई तो बहुत बड़का गलती केलको तो हर सार सर होई सब, बहुत बड़का गलती केलको। अरे सरवानी पर का पैजामा की भेलो रे? आँय, ई जे लुंगी पहिरने छै? मुंगरी लगे मरल गे तऽ हगा गेलै। हगा गेलो? हाँ, मुंगरी लगे मारने छलै यही पर। बाप रे बाप, तो पूरा चेभड़ल हो रे गंदा। आँय, बुझा, एना कर, उठ के जो, पहिले जो पेंचुआ के नहीं आ, पहिले ई सब बदल ले जा। जो, हम गरम पानि करबाबै छौ, सेक देबो बढ़िया जकाँ। जो तो जो, पहिले पंचुआ के ले जा। जा कनिया, कनिया। बाबूजी। लाओ, लाओ गरम पानि लाओ। अच्छा, दै छियनि, दै छियनि। लाओ, लाओ तो निकालू एहिमे। बाप रे बाप, हम अपन बेटा के बियाह कऽ कऽ हम फँसि गेलहुँ, फँसि गेलहुँ। एना कऽ के कहूँ कहूँ मारलक घी जमा के, एना कऽ कऽ। बुझा छौड़ा गेलै हन पंचुआ करै ला, से कतऽ रहि गेलै? अखन तक नहि गेलै। गेलै धुले रे धुले। हम सेक दियन बौआ के? हाँ हाँ हाँ, अहाँ सेकू। अखन फोन लाउ, फोन लाउ। एकरा सासुर हम फोन लगबै छी। कनि सेक दियौ तऽ बढ़िआँ जकाँ। ठीक है, करथिन फोन। अखन ते हम एकरा सासुर फोन कऽ के आ देखा दै छी हम। आँय, की बुझै जाइ जाइ है हमरा बेटा के मारत? हमरा बेटा के। हेलो, पाट पाट। नमस्कार तऽ अहाँ कहबे नहि करू। आँय, अहाँ के बुझै छियै? के बुझै छियै? हमरा बेटा के मारि के चटा कऽ देलहुँ आ तकर बाद अहाँ हमरा नमस्कार करब? आँय, बेटा के तू तऽ हम ही रहौं जे छोड़ देलौं। दोसर सासुर में रहता तऽ कुट्टी कुट्टी का काट का पूरा बुट्टी निकाल देत रहे बेटा के। हे, ककर मजाल है जे हमरा बेटा के बुट्टी बुट्टी निकालि दे? आँय, ककर मजाल है? आँय, एक बाप के बेटी छी तऽ हमरा दरवाजा पर आउ आ तकर बाद हमरा से फरियाउ। आँय, कहै नहि अपना दरवाजा पर तऽ कुत्तो शेर बनि जाइ कन, सएह बनि गेल छलहुँ अहाँ। ओहिके आँय, लेल हमरा कोनो गम छै। केहन केहन के तऽ हम साइन कऽ देलियै हन। बलोक आ कोर्ट आ कचहरी सब हमरा हाथ में छै। अहाँ कथी छियै यौ? हे बाप के यलहुआ, ब्लॉक जोतू चाहे कोर्ट जोतू, अरे वो अपने गांव में यहाँ के चला अथी जमे के जे एना कऽ के मारलियै यहाँ सब मिल के। की बुझै छै यहाँ सब बड़का आदमी बनि गेलियै अहाँ सब ये? ठीक छै, हम आबै छी। अहाँके संस्कार दिया औकात की यौ। ठीक छै, आबै हे छी। कथी नहि औकात है हमरा? कथी है कमी ये? अहाँ से कथी में कमी छी? घर में छी कमी कि खेती पथार में कमी की छी कि माल जाल नहीं रखने छी? आँय, अखन तो हम एक बीघा में मरुआ केने चलाओ आ मरुआ उपजा के कोठी में भरली। आँय, मकई दू दू बीघा में उपजा लै छी। कथी में हम कमी छियै से यहाँ हमरा बेटा के हाथ उठा देलहुँ अहाँ सब? अच्छा, मरुआ आर मकई समझै छियै। ठीक छै, राखू। ओते बकवास नहि करू। अहाँ साथ हमरा बकवास करैके नहि छै। हम आबि रहल छी। हाँ, जते जल्दी हुए ओते जल्दी जाओ सब गोरा मिलके आ तकर बाद हमरा सब फरियाओ। राखू। तब बुझबै अहाँ छी। राखै छी। बात करैया कनिया। कत्ता लाउ, कत्ता लाउ आ ओकरा हम पिजा के राखै छी। जखन ते एकरा सासू से कोई आदमी एतै, सोझे मारबै छह गर्दन अलग आ धड़ अलग कऽ देबै। बाबूजी, कोनो काम स्थिर से होइए, बुझलखिन? समझदारी से काम लेथिन। है! लड़ाई झगड़ा करे से समस्या के हल नहीं होए वाला है, है बुझलखिन? कथी समझदारी से काम लू? है, हमरा बेटा के दूध डालि के फोड़ि देलक पीठी के। है, देखियौ तऽ डिम्मा केना फुला देने कन डिम्मा मारि मारि के। है, आ ओकरा हम छोड़ि देबै? ये छोड़ि देबै? एगो मुंगरी यौ व्यवस्था कऽ के राखू। सोझे एतै आ मुंगरी उठेबै, डाँरे टिका के मारबै डाँर के सोझे। लहंगरा घर में अपना बेटी के बियाह कैलू से नहीं जान केना हमर बेटी के जिंदगी जात से नहीं जान। एना को कैला भेलै? देखो की के बैग में हाय हाय हाय। समझी समझी। बाबूजी, बाबूजी। अहाँ जे हमरा बाबूजी। कथी के साथ, कथी के साथ? नहीं। ला कर। की समझलियै हन आइ? अरे तोरी होइ छियै। गला साला। अरे साला। लाउ कत्ता। केहन खेल खोंछा में अचरा में रहै छै। ये मुंगरी लाउ ना, मुंगरी लाउ। बाबूजी। सोझे आई की अस्थिर रहथिन ना। मार। मार सुनू। सोझे मार। अगर एक बेर फोन करम तऽ सीधा अहाँ धरती से जे छै से एते पर आबि जेबै। है पाट, हमरा के अहाँ उठा धरती से ऊपर, हमरा के उठाबिए। पहिले ई समझू, तुमर तुमर केला से होइ छै संस्कार। कथी सिखलियै रहे बेटा के? हैं, कोन इज्जत या कोन औकात यहाँ के पास? आइयो। अरे यहाँ के कौन संस्कार है? अहाँ सबके कौन संस्कार है से धी जमा के मार लिए? धीर जबा के मारलियै। ई तऽ जे छै से बियाहे काल में जे छै, जखन कन्यादानी काल हम बैठल रहौं तखन जे छै से पंडित जी के पी लेलकै हन आ तब पंडित जी के एक से एक गारि दै छलै। ओ हम बर्दाश्त केलहुँ। कते बड़ा इज्जत जे छै से हमर ओहिठाम जाइ छलै। सर कुटुम्ब के एकटा के नहि छोड़लक हन अहाँके बेटा। पी कऽ जे छै से एकदम गरियाब छलै। जखन कोहबर में गेलै हन खिरखियान होय बेर में, तखनो जेबी मसा कतऽ से रखने रहे आ फेर ढारि लेलक हन आ कोहबर में सब गीत हारि के गरिया देलखिन। एतऽ तक खिरखियान बेर में सबके देह पर फेंक देलखिन आ धऽ कऽ गारि दिअ लगलै हन। अरे तोरी। आँय, के बर्दाश्त करत? हमर सर कुटुम्ब सब घिना गेल। एतऽ तक अहाँके बारात कते कहलहुँ रहे आ बरियाती अहाँ कते लऽ कऽ गेलियै, सब पी कऽ टूल भेल। भेल रहे दाइ गे दाइ सबटा खाना हमर जियान भऽ गेल मिठाई पर सब पर जाकर थूक थाक धो देलक। आइयो एनाही होइ छै बेटी वाला के तऽ बुझै छियै जे बियाह से ज्यादा विध भारी रहै छै, एक एक कऽ कते कठिन से जोड़ै छै आ से जाके अहाँ ई जे छै से ओकरा देखलियै ओ तऽ हमही छलहुँ जे ई सरबा ई अपने गलती कऽ देलकै या कहै छलै झूठे के की सरोजनी से मजाक के लिए तै के कारण हमरा मारे जाय गेल। ए यो समधी, अहाँ की कहलियै रहे जहिया जे छेका करै लिए फलदान करै लए अहाँके बेटा कहलहुँ तहिया कहलियै हमर बेटा एक टुक सुपारी तक नहि खाइ छै, एक खिल्ली पान तक नहि खाइ छै आ से तऽ देखै छलियै ओतऽ जे भोर के मुँह धोइ छै तऽ दारुए से मुँह धो रहल यऽ। तोरी पै ये हमर बेटा तऽ एक टुक सुपारियो नहि खाइ छै आ ई सरबा कहिया से पिए लगल से नहि जाय। आँय अखन हम ओकरा बतबै छियै। बाबूजी के पिए छोड़ दे सुपारी तक नहि खाइ छै। आइ पिए लए की कहै जीजाजी बियाह देलियै। जीजाजी पिया देलकै। तोरी गे। हमर दमादो सब जे छल पियकरा से एकरा कथी लए पिया देलकै? हाँ, अपने पीलक आ एकरो पिया के अथी में नशा में चूर कऽ देलकै। तेहे कारण ने तोरा मारि लगलौ। आ पी खा के तू आर बार बाजली तेहे कारण ने मारलक रे। ओ, बियाह में चुम्मा सब मारली ताहि दुआरे। मुँह फुला देबो सोझी, मुँह फुला देबो। तोरा चलते हम सोना सन के समधिनी के आबिते आबिते एलखिन आ ओकरा उठा के बजारि देलियै। हम बेकारे ने मारलियै रे। समधी। समधिनी, समधिनी। है की कहै छथिन? ए मारा। है धौर जाओ, हम कैला उम्हर जाओ। ए मारा। की अरे बोलू? मिस्टेक भऽ गेलै, गलती से मिस्टेक भऽ गेलै। अहाँके हम उठा के बजारि देलहुँ। अरे एते बात जे बुझल रहिते तहन तऽ हम अहाँके टचो नहि करितहुँ। है चुप रहू। अहाँ आबिते आबिते जे छै से पहिले हमरा पुछबो नहि केलियै जे हँ आखिर बात की आगे भेलै। आबि कऽ एके बेर जे छै से कंठ पकड़ि कऽ पटकि देलियै। एहन जे छै से हम अथी रहै छी, कहै छै जेहने करनी रहै तेहने भरनी। केहन हमरा बेटीके जे नसीब जरि गेल जे अहाँके बेटासँ बियाह भऽ गेल। ए मारा, ए मारा। आ की कहै छथिन? कहलहुँ। हँ बोलथी। आब जे भेलै गलती से भेलै, ओहि बातके बिसरि जाउ। अरे तामस पीत में छलियै, गुस्सा में छलियै, खून लहरल छल, खौल रहल छलै खून, ताहिके चलते अहाँके उठाइयो के बजारि देलहुँ। हे, ओ लुलु लुलु लु, एते सुन्दर समधिनी के हम उठा के बजारलहुँ से पछतावा आबि रहल यऽ हमरा। कहलहुँ समधिनी। की बाजथिन ने? I love you, I love you. एते बात रहतनि तऽ पहिले नहि I love you कहथिन रहए तऽ हम टू टू कहि देतियनि रहए। अखन कोनो देर नहि भेलै, अखन तो कहि सकै छी टू टू। कहू ना। की कहियनि, आब जे भेलै से रहथिन। आब हम जे छै से हम जाइ छी। आ केना चलि जेबै? गरम पानि आनै छियै, कतऽ मेच लगल, मेच पड़ल, कतऽ मेच पड़ल? अरे उठा के जे बाजार लाउ, कतऽ मेच पड़ल? बजर खसल। डरने हमरा की जे छै से मेच पिछड़ै थी। अरे लाउ ना अच्छा, जे गरम पानि भेलै से से हम भेलै। सेक दै छियै। कनिया। हाँ बाबूजी। एक लोटा गरम पानि फेर से चढ़ा दियौ। अच्छा ठीक चढ़ा है, दियौ चूल्ही पर। चढ़ा दै छियै। लेकिन समधी बिना सोचे समझे पहिले जे छै से कदम उठा दै छथिन। ई पहिले सोचि लेथिन तकर बादे छलान मारथिन। आ माँ गोर लगै छी। तऽ हम कहाँ कहै छियनि हिनका नीके नहि रहैला, नीके तऽ रहथिन लेकिन दारू तारू पीनाइ छोड़थिन तखने जे छै से हमरा गाँव अयथिन आ तखने हम बेटीके बिदारी करबै, नहि तऽ हम नहि हम बिदारी नहि पियै करबै। छलै, उएह पिया देलियै तें हम पी लेलियै, नहि हम पीबो नहि तऽ सुपारियो नहि खाइ छलियै। आइयो मेहमान कोई जे छै से जबरदस्ती हमरा मुँह में धऽ देतै लेकिन घटबै तऽ अपने इच्छासँ, या, या। जबरदस्ती तऽ नहि हम घटि सकै छियै। सही बात कहलियै, सही बात कहलियै। जो आब जो गलती कऽ देता या कहतै माय गोर लगै छी, पी खा के सासुर में समझी, लोक हमरा डरामा। जाय दिअ, हमरा ब्लॉक जायके छै, मीटिंगो में जायके छै। जे बात भेलै से बिसरि जायब, बुझि गेलियै? आइ दिन के बाद अहाँ पर हम एक लबजो नहि बाजि सकै छी, बुझलियै? समझी, अगर ई नहि बाजथिन तऽ हम कसम कैला- मालदा आम के कहै छी, कसम मालदा आम के कसम। मरे मालदा आम? हाँ मालदा आम खेब? नहि नहि नहि, नहि। अरे मालदा आम खाओ। नहि समझी, ई की कर रहल छथिन? ओना नहि करू, की कहै छी, अपने गाछ के है मालदा आम, अहाँ खाओ समझी। नहीं नहीं नहीं। खो छील छील खो छील खो छील छील खो छील। समझी, ई की कर रहल छथिन? मालदा आम छील के हम दै छी, अहाँ खाओ खाओ। ठीक ठीक, तऽ हम खा के लिए हम नहीं खेबेन बारात में जे छै से आलू। देखथिन। खाओ खाओ। समझी। गोबर गोबर कऽ के खइयो। तऽ बैठथिन ने, इहो खाथिन। नहीं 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 नहीं। बैठथिन ने, बैठथिन ने। आ, बैठथिन ने। हम तऽ खाइते रहै छी। बैठथिन ने। ई मुँह में पकड़ती। खो छील छील खो छील। एहन ई मालदा आम मीठ लगै छै, ओहिने अहाँ जे छै से मीठगर लागि रहल छै। अरे तुरी बहिनी, हम बुझल लेबै के साउस के मारतै पीटतै खूब, आ आम भाई के सरिया के हमर बाबूजी एकदम खिया रहल छै प्रेम से, एहने करि रहल छै, बड़ नीक छील छील के आम खिया रहल छै। हम बुझने छेबै के खूब मारि मारतै साउस के, एना हमरा मार लगतौ, आ से कथी लए सासत देतै, ओकरा साथ बैठ के खूब अपन एन्जॉय अपन करि रहल, छील छील के आम अपन सुना सुना के गाबि रहल खा रहल यऽ अपन खूब। हम आ नीक लागल। बड़ नीक लागल। एक खाओ खाओ खाओ। कहलहुँ की हाँ, लेकिन आब जे भेलै से भेलै, फेर नहि कतहु नहि अथी करबै। अरे ई बात सब अहाँ बिसरि जायब, बुझि गेलियै? ई ने गाँवमे जाके कहबै से समैध हमरा उठा कऽ बजारि देलक। जे दाइ के दाइ, हम कोना बजबै? कहै छै अपन घरके घटी आ पर घर हँसी समझी, लेकिन अहाँ कनि अपना बाल बच्चाके लोक संस्कार दै छै, एना नहि अथी आइ करबै। तारीख के बाद उ सरबा शराब में हाथे नहि लगायत, ओकरा मारि के चटहा कऽ देबै। अहाँ खाली जाउ ने, देखियौ ने, एखन ते हम समझाबै छी ओकरा। कते नीक लागल, एगो और दिए समझे। आब नहि समझी, की कहूँ, की अहाँ खियेली अहाँके जे हम देख लेलियै ई मुस्कान अहाँके, चुअनिया ई आँखि ई मुँह, बुझियौ इएह मालदहो आमसँ अहाँ हमरा मीठ लगै छी। आ नहि तऽ होइत रहतै। बाप रे, ई जे पहिला पहिला बेर जे गेल छलहुँ घटकैती मे तऽ हम अहाँके ओने जे जाकऽ देखलहुँ धो लै छियै समधी, एतऽ केना धोइबै? अहाँके जे हम देखलहुँ, बाप रे बाप, उएह दिना हम फिदा भऽ गेलहुँ अहाँके देख के। समझी? हाँ। ई फिदा भऽ गेलियै, लेकिन हमहूँ तऽ अहाँके देख कऽ जे छै से बहुते हम फिदा भऽ गेलियै। आ ओहि दिनसँ जानै छियै, आ थोड़े जे छै से ओतेक रानि मारलियै, लेकिन फेर अहाँके शकल जे याद आबि गेलै तब हम मेहमानके मारनाइ हम छोड़ि देलियै। लेकिन नहि करबाक चाहिए ना। हमरो बेटा बहुत बड़का गलती कऽ देलकै जे फीका के ओतऽ सासुरमे ड्रामा करऽ लगलै। आब की करबै? ठीक छै, आब जाइ छी। माय, गोर लागै छियै। हाँ हाँ, नीके रह दाइ, नीके रह दाइ। हाँ। कहलियै कि से गे बुच्ची, तू जे छै से कनि दियोरके किया नहि संस्कार अपना जे छै नीक ज्ञान सब दै छी? माय के, हम अपना आइ हमरो ज्ञाने बेटी बड्ड अयतै तऽ संस्कार दुनू दै। तऽ बहिने, जेहन हमर बेटी तेहने तोहूँ बेटिए भेलै, आँय? छोड़ू ने, छोड़ू ने। ठीके कहलियै। हाँ। कहलहुँ समझी, हाँ समझी। से समझा बुझा के हम आबै छी बोलेरो लऽ कऽ, तकर बाद बिदागरी हिनका बेटी के हम कऽ कऽ चलि जेबै। अच्छा, जाइ छियै हम ओरियाबै आर लए। हाँ, अहाँ बिदागरी के तैयारी करैत रहब। ठीक छै, बाय। जा, by. Bye, I love you two two. I love you too. I love you. I love you two two. जाइ छी। जा। के ताय के ताय, बुढ़ारी में की की देखे के पड़ै है। पुतोहुओ छलै, देखलकै तऽ नहि। नहि, अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, की टुकुर टुकुर ताकै छी यौ? अरे समय समधिनीके ककरा नहि मेल रहैए? केकरा नहि रहैए? सबके रहै तऽ नहि तऽ हमरो छल मेल। आँय, आब की करबै? हमरा बेटाके मारलकै तऽ हम ओ बातके लऽ कऽ हम उड़ल घुरू, उड़ल घुरू। एक तऽ हमर कुपत नरहा बेटा जे यए सी नम्बरके संजय है, सी नम्बरके संजय। आँय, ओकरा पी खा के ड्रामा करैके जरूरी छलै सासुरमे? आँय, आ से ड्रामा केलकै, उएह कारण ने मारलकै यौ सासुरके लोक सब। ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार यौ, दारू शराब जे पियै छी ओ पियल छोड़ि दियौ। ओ कतहु अहाँके मारि खिया देत, कतहु लाइट जूता खिया देत। ताहि दुआरे एहन काम कखनो नहि करब। दारू शराबमे तऽ हाथे नहि लगाउ, नाशाके जते भी सामान छै ओहि सबमे हाथे नहि लगाउ। ओ शरीरके लिए बहुत अहाँके खराबी करत, बहुत खराबी करत।